हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बिना लहसुन प्याजके टेस्टी आलूके सब्जी बनबै लए जा रहल छी। वीडियोमे लास्ट तक बनल रहब। एतऽ हम आलू लेने छलियै मझोले आकारके, 4 से 5 गो आलू लगभग छलै। एकरा छील कऽ काटि कऽ धो लेलियै। देखियौ, पानिमे दऽ कऽ 3 से 4 पानि बढ़िआँ जकाँ धो लेलियै। आओर एना हम गैस ऑन कऽ कऽ एहिपर हम कढ़ाही चढ़ा देबै लोहिया। आओर दोस्तों, वीडियोमे लास्ट तक जरूर बनल रहब। आओर एहिमे हम दऽ देबै 1 बड़का चम्मच बराबर सरसों तेल। सरसों तेल या घी कोइमे बना सकै छी, घिओके सब्जी टेस्टी बनै छै। आओर एहिमे दऽ देलियै जीरा फोरनमे आ 2 गो दालचीनीके टुकड़ा, 1 तेजपत्ता। एहि सबसँ फ्लेवर बढ़िआँ आबै छै, टेस्टी बनै छै। एहिके बाद आलूके हम दऽ देलियै आओर एकरा बढ़िआँ जकाँ चला लेलियै। आओर दोस्तों, चैनल पर पहली बार अछि, अगर हमर वीडियो देख रहल छी तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आओर लाइक केनाइ नहि भूलब आओर लास्ट तक जरूर देख लेब। देखियौ, आलू दऽ कऽ 2 से 3 मिनट तक ढकि देने रहियै, जाहिसँ कि आलू हल्का मुलायम भऽ जेतै। फेरो हम लगभग 3 से 4 मिनट तक मीडियम टू लो पर ढकि देलियै। एना हम मसाला तैयार करै छी। अपना तीखा अनुसार हरी मिर्ची, आदिके छोट टुकड़ा, जीरा, काली मिर्च यानी मरीच और 1 हरी इलायची और अपना अनुसार मसाला ज़्यादा या कम लऽ सकै छी। हम तऽ बहुत कमे लेलियै मसाला। और 1 हरी इलायची, जकरा ये काली इलायची जे कहै छियै, से छिलका हटा लेलियै और 2 गो लौंग दऽ देलियै और 4 से 5 लगभग काजू दऽ देलियै। काजूसँ फ्लेवर टेस्ट बढ़िआँ आबै छै। आओर धनिया गोटा दऽ देलियै छोटका चम्मचसँ 1 चम्मच बराबर आओर एहिमे पानि दऽ देलियै। एतऽ हम बहुत ही कम मसालासँ सब्जी बनेबै, जे बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आओर ई मसालाके हम बढ़िआँ जकाँ पीस लेलियै, फाइन पेस्ट बनि कऽ तैयार भऽ गेलै। देखियौ, आओर काजू देलियै तऽ कलरो बढ़िआँ उज्जर भऽ गेलै। आओर बहुत ही कम मसालासँ बना रहल छियै। आओर आलूके फेरो हम हल्का भूजि लेलियै। देखियौ, कलर चेंज भऽ गेलै, हल्का भुजा गेल छै। आब एहिमे हम हल्दी पाउडर आओर नमक स्वाद अनुसार दऽ देलियै। आओर बहुत ही टेस्टी, बच्चा लोकके तऽ पसन्द अयबे करै छै, नमहरो लोक खाइ छथिन। आ देखियौ, आ जहिया बिना लहसुन प्याजके बनायब तऽ एहि तरीकासँ एक बेर दोस्तो जरूर बना कऽ देखबै। ओना सभ कोइ बनेबे करै छथि, लेकिन सभके बनबैके तरीका अलग होइ छै आओर स्वादो अलग भऽ जाइ छै सभके हाथके। आ एहिमे पिसलाहा मसाला दऽ देलियै। बहुत ही कम मसालासँ हम सब्जी बनबै छियै। देखियौ, आओर आइ काल्हिमे जे अधिकतर लोक मसाला नहि खाय चाहै छथिन, तेल नहि खाय चाहै छथिन, कम तेल घीमे बहुत ही टेस्टी सब्जी बनि कऽ तैयार होइ छै। एहिमे हम आओर मसालावला पानि दऽ देलियै आ एकरा बढ़िआँ जकाँ 2 से 3 मिनट तक मिलेबै, किएक तऽ बिना लहसुन प्याजके छै। लहसुन प्याज रहै छै देल तऽ भूजैमे सब्जी टाइम लगै छै आ बिना लहसुन प्याजके मसालाके भूजैमे टाइम नहि लगै छै। आओर एहिमे हम पानि दऽ देलियै। एहिमे लगभग हम 2 कप बराबर पानि दऽ देलियै, किएक तऽ आलू कच्चा रहै छै, आलूके सिझैमे पानिके जरूरत पड़ै छै। आओर अपना अनुसार सूखा या गीला जेना हैत राखि सकै छी सब्जीके। हम एतऽ जूसीवला सब्जी बना रहल छियै। 6 से 7 मिनट तक हम लगभग मीडियम पर छोड़ि देलियै। देखियौ, आलूके कलर कते बढ़िआँ भऽ गेलै। एहिमे कश्मीरी लाल मिर्च पाउडरो दऽ सकै छियै। आओर आलू चेक कऽ लै छियै, किएक तऽ आलूके सिझैमे टाइम नहि लगै छै, जल्दिए सीझ जाइ छै। अगर चावलमे खाइके यऽ तऽ जूसी वाली राखि सकै छी। अपना अनुसार जूसी वाली या सूखी, सब तरहके सब्जी बनै छै। एहिमे कस्तूरी मेथी दऽ देलियै, जे एहि सबसँ फ्लेवर टेस्ट बढ़िआँ आबै छै। आओर दोस्तों, एतऽ हम बहुत ही सिंपल तरीकासँ बना कऽ देखेलहुँ। बस 1 से 2 मिनट तकके हम ढकबै, किएक तऽ एहिमे कस्तूरी मेथी देने रहियै, ऊपरसँ 1 चम्मच घी दऽ देलियै तऽ सब्जीके टेस्ट आओर बढ़ि गेलै। आओर हरी धनिया पत्ती दऽ देलियै आ गैसके ऑफ कऽ देलियै। लगभग 10 मिनटके बाद हम सब्जीके उतारि लेलियै। देखियौ, गाढ़ा भऽ गेलै सब्जी। एकरा चावल, रोटी पूरी, पराठा, नान सबके साथ बहुत ही टेस्टी लगै छै आओर बहुत ही पसन्द अबै छै सबके। आओर दोस्तो, एतऽ कम मसाला तेलसँ हम बनाकऽ देखलहुँ। सबके बनबैके तरीका अलग होइ छै। आओर दोस्तों, वीडियोके लाइक कऽ देबै, लास्ट तक देख लेब आओर चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब। फेरो हम अगिला वीडियोमे एक नई रेसिपी लऽ कऽ आयब। Thank you, धन्यवाद।